केटीएम ई करऽ जाइ छी केटीएम गोरी। हम सब जा रहल छी पूरा टीम लग, मिथिला टीम। ज्ञान होगा। आरो टीम के केओ केओ नहीं आबऽ सकले, लेकिन हम सब देखियो अगाड़ी से पछाड़ी नहीं जात हमरा के चलते ओते कम और पछाड़ी देखू। काज से काम छोड़ के तकरा बाद कहले चलू एके संगे निमहि जाए। आ ई कहलकै नहीं गया। और ओतऽ जायब तऽ हम अहाँ सबके जरूर देखायब ब्लॉग। और एकटा चीज कहब बिसरि गेली, welcome to my blog Ishika Maithili blog. Blog चालू भऽ गेल और अहाँ सब जरूर देखब। हम सब ब्लॉग में हमहूँ छियै। अहाँ छियै? हाँ। हम कहलियै अहाँ इनविजिबल छियै। की हे अम्मा से हम गीत गाबै छी। गाइस ये काठमांडू जाए वाला रास्ता के जंगल है और बहुत सुंदर बहुत खूबसूरत है। गाइस देखू अहूँ सब। पानी नीचे पानी जा रहा है। ये शीतल पहाड़ था, पहाड़ में चढ़ा फिर लागले। देखो ना पागल कभी निकल छी मोबाइल में। वाओ गाड़ी What a scene guys। Omar देखो गाइस, ओमर रौदा लागल है, एमर एकदम ठंडी है। देखियो साथी सब। अब हो थरथराइ थर थर देखियो गाइस, थर थर थरथरा रहल छी। अहाँ सब स्वेटर पहिर लिअ। हाँ साथी सब, अहाँ सब स्वेटर पहिर। ओ हेलो गाइस, और अखन हम सब गाड़ी सिंधुली सिंधुली गाड़ी में छियै। ओतऽ छियै जतऽ नेपाली जे सेना सब है उ सब अंग्रेजी सबके मार गिरेने छलै। अंग्रेजी न अंग्रेज सबके। अंग्रेज सबके मार गिरेने छलै। कैला तऽ देश पर हुकुम चलाबऽ आयल छलै, देश के कथी बनाबऽ, कब्जा में लिया, कब्जा में लिया। ताहि दुआरे नेपाल आइ तक आज़ादी दिवस नहीं मनबै कैला कि नेपाल तऽ सब दिन से आज़ादे छलै। तऽ अखन हम सब ऊपर चढ़ि रहल छी। कने के यो देखो, ओ my God. Guys हम सब आज़ादी देखै ला जा रहल छियै। एंट्री लाइन पहाड़ पर छियै। अपने सब देखू ई गढ़ी भेलै, एहिठमन अंग्रेज सबके स आजाद कयने रहल। बाय। मोबाइल लगते की बुझले। अहू साथी सबके देखाओ नी। बहुत नीक जगह है गाइस। देखियो ई ओते के रास्ता देखियो कते मस्त देखियो। आज मौसम गाइस हम सब नाश्ता कैली अखन सिंधुलीगढ़ी में ऊपर में आबि कऽ और देख सकै छी एतऽ से नजारा कते खतरनाक है, बहुत नीक है। अहूँ सब सिंधुलीगढ़ी let's go पारी घुमाउ। अतः हम सब घूमि लेली, ताहिके बाद नाश्तो खा लेलियै, फोटो सेशन कऽ लेलियै, रील्स बना लेलियै और अब दोसर जगह जाइ छियै हम सब। गाइस हाय कालू, हेलो। हाँ इधर तुम रहते हो? हमें नहीं पता था। गौरी मेल जी साथी दीदी तो कथी भेल छलै, थोड़ा हिंदी में बताइए। यहाँ पे? हाँ यहाँ पे जब अंग्रेज लोग आए थे ना, हाँ, नेपाल पे शासन करने के लिए, हाँ, तो हमारे नेपाली गोरखाली सेना, जो हाँ, हमारे नेपाल की शान शान है और सारे विश्व में जाती है लड़ने के लिए जब जरूरत पड़ता है जी। अंग्रेजों को ढिचकाओ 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 ऐसा खदेड़ा, अंग्रेज लोग हाँ, चले गए, चले गए, राज नहीं कर पाए नहीं। और विश्व में एक नेपाल ही ऐसा देश है जो किसी का गुलाम नहीं है। हुआ ये N N E P A L, Nepal का मतलब never end of peace and love. वाह देखो पटनाड काजी वंशराज पर केहन केहन बंदूक चलेने रहे मनीषा। देखो साथी सब एना मतलब एना देश के बचैने छलै सेन गोरखाली सेनानी। फोटो सेशन भऽ रहल है गाइस, फोटो सेशन एतऽ। देखै छी खून सब मिलते छै, देखियौ गाइस ई खून छै, इहो खून छै। ई घास सब छै, गाड़ी गुड़काबै छै, एहि सब बंदूक फटाक से लगलै एकरा, देखियौ मुंह फूटि गेल। व्यवस्थित केने। अहाँ के केना मुंह फूटतै? हमरा केना मुँह टूटतै? हम तऽ शासन करायल छी। ल कोना नहि रे। आब देखू पृथ्वी नारायण हमर हाथ अहाँके गोली कथी बारूद तोप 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 मारे वाला। हाय मम्मी, उस वाले हाथ से। एना के ले छलो। ओके साथी सब, ई इनार है, उ इनार है ई जाहिमे मतलब अंग्रेज सबके मारि मारि कऽ धैने छलै, खून बहिने छलै एहिमे। रे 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 बानर, कतऽ जाइ छी, कतऽ जाइ छी? इनारमे कुदबिही? देख ले। देखू साथी सब, इहे इंडा है, इनार, जाहिमे अंग्रेज सबके मारि मारि कऽ खून एहिमे टाल लगेने छलै, खून के इंडा छलै पहिले। मैं तो थक गई भाई साहब, सीढ़ी चढ़ते चढ़ते। Hello guys, hi guys, I am very tired guys, sorry guys, bye guys. Hello guys, हम सब बहुत लंबा सफर कऽ के अयलियै काठमांडू और बहुत थाकि गेलियै। मोन घूमै छलै, एहन एहन रास्ता छलै, एहन एहन एना एना घुमाबऽ वाला। तऽ हमसब अयली, बहुत हालत खराब है। मुँह देखि हमरा बुझाइबे करैत होतै कि केहन हालत भऽ गेल हमरा सबके देखि ओकरा। और हमसब बतायल छी अखन खाना खैला, खाना की कहू, नाश्ता खैला। खाना के टाइम तऽ बीत गेलै। खाना के बेरिया इम्हर तक जाय जाओ। हेलो गाइस, हम सब पुज गेल छी आब होटल में चेक इन कऽ लेली। बहुत लेट भऽ गेलै, राति के 8 बजि गेलै। रूमे नहि भेटै छलै, तब बल्ल बल्ल मतलब बहुत मुश्किल से ई रूम भेटलै। और अखन पहुँचलियै, अखन हम सब सुतै जा रहल छी खाना खा कऽ। काल्हि अहाँ सबके हम सब कतऽ कतऽ गेली, कतऽ कतऽ घुमली, सब चीजके अहाँ सबके धार्मिक स्थल के दर्शन करायब। Good night, good night.